मुगिया चल न, हमरे आसरा लगतौ, हमरे आसरा। चल न, तू कतऽ जाइ छी? देखी न, तोरा तऽ बज्जर गिरतौ, टुनकी दौड़तौ, नीक नहि हेतौ ने। कने एलियै है लिअ न, कुनौली वाली कनिया अहाँ लए भेज देलक, देखै छियै? केहन धोछिया मौगी छै, लड़ाइ कए लेलकै। हमरा अपनेसँ चूल्ही झरका चूल्ही फूकऽ पड़ैए, आँच फूकऽ पड़ैए, धुआँ लगै छै। केहन धोछिया मौगी छै, झगड़ा कए लेलकै। देखऽ तऽ, कहियो हम भनसा नहि केने रहियै, कते धुआँ होइ छै, आँचो हमरा बुते लगै छै। अगर नीक नहि हेतै, बज्जर गिरतै। हमरा से जे लड़ाइ केलकै से मर्दबा बजर खसुआ केहन छै, झगड़ा कए लेलक यऽ आ खाना बनबै यऽ, भिने भिने खाना बनबऽ पड़ै छै, कते धुइयाँ धुकुर करै छै। हाँ गे, लड़ाइ करबे न, नीक नहि हेतौ, तोरा बज्जर गिरतौ। हमरा से जे तू लड़ाइ केली, देखै छी कते धुआँ, आँचो नहि फुकाइ छै, धुआँ होइ छै। कहियो हम भनसा केने रहियै? लड़ाइ करल केली। बजर खसुआ छी केहन, झगड़ा करैमे माहिर। चटसना मौगी नाथ कुदि कऽ चलि जाइ छी अलग भनसा करै लए। बुझियौ केहन मन लगै छै। बजैया केहन, बजैया केहन, नीक नहि हेतौ, नीक नहि हेतौ। अहूँके नीक नहि हैत। बैस तो मुँह मेच लगै छै, टन टन बजैया, टन टन। बजबै नहि तऽ की करबै? हमरे आसरा लगतौ, हमरे आसरा लगतौ, एक ने एक ने हमरे आसरा लगतौ। अखन ने तू लड़ाई केला। हमको नहीं है किसी से लेना देना, हमको नहीं है किसी से लेना देना, चूल्ही जलाएंगे होके ललका बेना, चूल्ही जलाएंगे हिला के ललका बेना। हमको नहीं है किसी से लेना देना, हमको नहीं है किसी से लेना देना, हमको नहीं है किसी से कहना टोना मोना, हमको नहीं है किसी से कहना टोना मोना। हाँ गे धचिया मौगी, टोना मोना, लड़ाई क्या लेली हमरा असगरे हाथ झरकाबऽ पड़ैया, धुआं धुकुर। कहियो चूल्ही के नहि केने रहू, कहियो भनसा नहि केने, से भनसा करऽ पड़ैया। तोरा से तऽ हम देखी ने की करै छियौ, तोरा हम छोड़बौ नहि धोछिया मौगी। नीक नहि हेतौ तोरो, तोरो नीक नहि बजर खसतो, नीक नहि हेतौ। ऐं, कहियो हम भनसा केने रहियै? तू भनसा, तोरा लड़ाई क्या लेली, भनसा के भनसा करऽ पड़ैया। देखी तऽ, ऐं, चूल्हियो नहि झरकैया, चूल्हियो चूल्हियो नहि पजरैया, पंखा डोला के भनसा करऽ पड़ैया। धोचिया मौगी, तोरा नीक नहि हेतौ, तोरा बज्जर गिरतौ। जेने करनी तेने फल। छन है कुनौली वाली कनिया है रौबा मराना किया करिया बुआ के देखै छियै ने अलगे भनसा करैया, अहाँ ने अलगे भनसा करै छियै। दीदी ओकर नाम नहि लेथिन। हेले बेन लए के एलियै। बैठी। मराना किया दू दू जगह भनसा होइ छै? दीदी ओकर नाम नहि लेथुन। कनिया है, एगो बात कह तऽ मराना किया हैं? बौआ करिया बौआ ओना भनसा बनबै छै। दीदी ओना ओकर नाम बनबै नहि लिअ छै। हमरा लग, ओकर नाम नहि लए सकै छियै। जो लड़ाइ झगड़ा कए कऽ देखै छियै ने, दू ठिना भए गेल छै। करिया बुआ मराना किया? हे, अहाँ पंचायती और कहि लेलियै। धोचिया मौगी के नीक नहि हेतै। हमरा से लड़ाइ कए कऽ देखियौ तऽ हमरा भनसा करऽ पड़ैया। हैं, चूल्ही कहियो फूकने नहि, चूल्ही फूकऽ पर धुआँ और लगै छै, आँखि और धए कऽ अथी भए गेलै, अन्हर जकाँ देखै नहि छै कतहु। तऽ एगो बात बर्दाश्ते कए कऽ रहब तऽ नहि हैत। हम बात बता, धोचिया मौगी हमरा से लड़ाइ कए लेलकै, ओकरा तऽ बज्जर गिरतै, ओकरा नीक नहि हेतै। हमरा से लड़ाइ, हम ककरो से लड़ाइ करैवला? धोचिया मौगी हमरा से लड़ाइ कए लेलकै, हमरा खाय पियै लए नहि देलक। जाउ अहाँ पंचायती के पंचायती तंचायती के, हमरा आब तऽ नहि आब फरियाल, चलि जाउ। लिअ, जेना हम मन होइए जाउ। तेना करू, हमर की लेब? हम तऽ जाइए रहल छी, हम जाइ चूल्ही छी। नहि पजरै छै। जेना जेना मन होय होइए तेना तेना चूल्ही करू दुनू पजार प्राणी। दै, ओकरा बज्जर गिरतै, बज्जर। करिया करिया रो, कनि कोदारि ला न, आलू आ उखाड़बै, प्याज रोपऽ जेबै रो छोड़ा। की बजबो नहि कहबै करै भाई छै। भैया, कोदारि तऽ रहै, कोदारि तऽ आलू खुने ले अथी माटि काटै लए गेलियै ने तऽ कोदारि के बेटे टूटि गेलै। आब बैठो। की भेलो? कोदारि के माटि काटल गेलै ने, कोदारि के बेटे टूटि गेलै। कोदारि के बेट टूटि गेलो? हँ, कोदारि के बेटे टूटि गेलै। अरे झूठ तऽ नहि बाजै छी? ना, झूठ तऽ हम नहि बाजै छी, की कहब। अरे झूठ तऽ नहि बाजै छै? भैया हुलुक बुलुक कथी ले दै छी? हरो हमरा तऽ बुझाइ जो केना बात छौ रे, मरतू ये न भनसा चढ़ेने छी, कनिया ओ न भनसा चढ़ेने छौ। की कहबो भैया, धोछिया मौगी हमरा से बड लड़ाइ केलको, बड लड़ाइ केलको, खाना बना के नहि दै छलो, ताहि खातिर ललका बेना से हुँकि हुँकि के हम 5 बजा लियो बुझली। धोछिया मौगी के नीक नहि हेतै, बज्जर गिरतै। कनिया एना किया करै छ? झगड़ा करै छ, अलगे अलगे भनसा बनबै छ, नीक लगै छ? देखै छथुन न झगड़ा लड़ाइ कऽ कऽ केना केना छतै। मर कथी खातिर झगड़ा कए लेलह तोहर के? ओकरे से पूछथिन, ओकरे ने नीक हेतै। की बात छियै रौ? तो हमरे आसरा लगतो तोरा, आसरा हरो तोरा तोरा। हरो हमरा सामने झगड़ा करै छियै, और मतलब की छियै रौ? भैया 2 दिना से साधना छौ, बना के नहि देलको खाय, तब हमरा चूल्ही पजारऽ पड़लै बुझली। धोछिया के नीक नहि हेतै, बज्जर गिरतै। अच्छा हल्ला नहि कर, कोनो बात के समस्या देखी। आब जे हम एतऽ रहबै हमरा जाय पड़तै। भैया बड लड़ाइ केलको, हमरा रहने से तोरा झगड़े बढ़ै छौ, से नहि तऽ आब जाइ छियै हम सोचबै। छोड़ा और बदमाश भए गेलै कि कनिया बदमाश छै, आब तऽ हमरा पते नहि समझे नहि आबै छै की छै केना छै बात। मोगिया चल न, हमरे आसरा लगतौ, हमरे आसरा। चल न, तू कतऽ जाइ छी? देखी न तोरा तऽ बज्जर गिरतौ, टुनकी दौड़तौ, नीक नहि हेतौ तोरा। बड़ तू हमरा से लड़ाइ केला, तू हमरा से भनसा करबाबै छ, हमरा भुखले जे राखले। देखी न तोरा हमरे आसरा लगतौ, हमरे आसरा लगतौ, हमरे आसरा। हमरो आसरा लगतौ, हमरो नीक नहि हेतौ तोरा कहै जे छै। अरे कथी के आसरा गे, कथी के आसरा तोरा गे? तू हमरा जे भुखले राखले देबो तऽ खेबो न करबी। मर्दवा हमरा माथा के चाटि लेलक यऽ, बजै एते बजै छै माथा दुखा लगलै, हम जाइ छियै सुतै लए। वहाँ हम माथा खराब भए गेल। ई धोछिया मौगी तते हमरा बजेलक, तते बजेलक, एक तऽ खाना नहि बनलै, भुखले छियै, तते बजेलक। हमहूँ जाइ छियै आराम कर, हमहूँ सुति रहब, की करबै? मौगिया हमरा मौगीके नीक नहि हेतै, बज्जर गिरतै। धोछिया मौगीके नीक नहि हेतै, एक तऽ हमरा भुखले राखि लेलक, आओर तते ने बजलक, तते ने कपार दुखाइ छै, ओकरा नीक नहि हेतै, ओकरा बज्जर गिरतै। भुखले राखि देलक, लड़ाइ झगड़ा कए लेलक हमरा असगरे। ला धोछिया मौगी ला, सिरमा ला, सिरमा सुतै सिरमा पर। हमरा मौसाके नीक नहि हेतै, कोन धोछिया मौगी से हमरा बियाह कए देलकै, ओकरा नीक नहि हेतै। हमरा मौसी के, हमरा मौसी के नीक नहि हेतै, बज्जर खसि पड़तै, कोन कोन फुट्टा मुनसा से हमरा बियाह कए देलकै। अगे नीक नहि हेतौ, लड़ाइ कए लेली, हमरा भूखले राखि देली, चूल्ही चूल्ही पजारली, तते धुआँ लगलै, आँखि नहि काम करै छै, नीक नहि हेतौ, नीक नहि हेतौ। तोरो नहि नीक हेतौ, हमरा सुतऽ दे, हमरा माथा दुखाइ छै। हमरा मौसा के नीक नहि हेतौ। भौजी कने आना ये तो अहाँ से काम यो। की भैया नीचा में अहाँ ऊपर में सुतल छियै? ओकर नाम नहि लिअ हमरा लग। अरे हमरा नाम नहि लिअ, एहि जनम मे तऽ हम एक होय वाला नहि छी। के तोरा के तोरा से एक हेले करै छौ के? हमहूँ एहि जनम मे एक नहि हेबौ। बड़ तू गुमान छौ ने, तोरा बड़ लड़ाइ केली तू हमरा, तोरा बड़ गुमान छौ ने। अगला बड़ नीक छी। हैं? हाँ, आसरा लगतौ, हमरे आसरा लगतौ तोरा, हमरे। हमरो आसरा लगतौ। देखबौ से बड़ एक एक हे के नाम कहै छै, के हेतौ एक? हम नहि हेबौ एक, हम नहि हेबौ, कहियो नहि हेबौ एक। की करबै भौजी, एना तऽ दुनू पारी में झगड़ा होइ छै, मिलतै ना, सबके झगड़ा होइ छै। नहि मिलबै। हाँ, इएह पंचायत करै लेलियै। अरे तोरा से के मिले ले करै छौ? हमहूँ नहि मिलबो, नहि मिलबो। जाइ छियै सुतै लए। जाओ जाओ। एगो बात बुझलियै बौआ के पापा? की भेलै से? हम जे गेल रहियै बेन दै लए करिया बौआ अंगना, देखलियै दुनू टा के चूल्ही अलगे अलगे चढ़ल। बुझलियै कि करिया बौआ के देखलियै भात पसेने रहै, हाथ ताथ झड़कि गेल रहै मार। हम तऽ कतनो दुनू के समझेलियै ने, हमर बात नहि मानलकै। से तऽ हमहूँ गेल छलियै कोदारि लाबै लए, तऽ देखलियै दुनूके अलगे अलगे खाना बनबै। तऽ हम कहलियै मर कनिया एना किया? तऽ ओ कहलकै जे ओ करै छै झगड़ा, आ करियर करियरो करिया एना किया करै छी? तऽ कहै छै भैया उ करै छै झगड़ा। आब दुनू के झगड़ा कोना के मिलबै के कोशिश करबै ने। ओ तऽ करे ने पड़तै, नहि जे करबै तऽ केना हेतै? हँ यौ भौजी, अहाँ तऽ ठीके कहै छी। हमहूँ गेल छलियै ने ओकरा अंगना, तऽ भैया भौजी ऊपरमे सुतल छलै, भैया नीचाँमे सुतल छलै। सएह देख, दुनू प्राणीमे झगड़ा भेल छै आ देख भुखले सुतल हेतै दुनू टा। आ ई मौगिया तऽ खाइयो लेने हेतै। करिया बौआ ओहिना देखलियै हाथ ताथ झड़क ओहिना सुति रहल हेतै। अच्छा ठीक छै, दुनू गोरे के मिले ने बहुत नीक के काम छियै। दुनू प्राणी के झगड़ा भेल छै ने, सब गोरे मिला के एगो बात विचार बुझली जे हम कहै छी सुन, आ दुनू गोरे के मिला देबै, नीक वाला गप हेतै। या ने कान दे हमरा लए, हम कहै छी दुनू गोरा के जेना तेना तेना अपन जे हेतै अपन कए देबै। तऽ ठीके छै, चलू ने तऽ। चलू मिलाइए देबै। चलू। अरे करिया बुआ। भौजी। हँ हँ। कने कने एलियै? फैलियै ने, कुनौली वाली कनिया अहाँ लए भेज देलक। देखै छियै, भुखायले छलियै। ओ तऽ तते कानै छलै ने, की कहब, बाप रे बा, कानैत कानैत कुनौली वाली के अचरा भीज गेलै। धोछिया मौगी कानै छलै? बाप रे बाप, बड़ टेंशन यऽ अहाँके। झगड़ा तऽ कए लेलक अहाँसँ, लेकिन आब बड़ पछतावा होइ छै। अहाँ झूठ बाजि रहल छी, हमरा विश्वास तिश्वास नहि यऽ धोछिया मौगी पर। नहि, लड़ाइ नहि। लड़ाइ बड हमरा केने छै, अरे बाप, हमरा विश्वास जे नहि छै। केलक अहाँके से तऽ कैये देलक, लेकिन अखनी जे देखलू हम ओकरा कुनौली वाली के, हे भगवान, हमरो आँखिसँ लोर टपकऽ लगल। भौजी, हमरा तऽ विश्वास नहि, तऽ हमरा बलगला रहल नहि छी। बौआ, अहाँके हम गलत नहि कहै छी, हम ठीके कहै छी, बुझलियै? कुनौली वाली ऊपरे झापरे अहाँसँ झगड़ा केने छल, बुझलियै ने, लेकिन अन्दर अन्दरसँ बड्ड नीक आदमी यऽ। ऊपरे झापरे ने? हँ बौआ। लेकिन धोछिया मौगी बड लड़ाइ केलक। अहिना दुनू प्राणीमे होइ छै, की करबै आब। देखियौ, एते नीकसँ अहाँ देख, एते झगड़ा केलक आ तब अहाँ लए देखियौ खानो भेज देलक। आँय? भनसा केलकै भौजी? हँ हँ, भनसा केलक, भनसा केलक आ तब देखियौ झगड़ो कए लेलक आ भेजियो देलक, तऽ अहीं आब बुझियौ जे कते नीक छै। भौजी, बड लड़ाइ केलकै, हम ओकरा बड गारि पड़ली। हँ, लिअ बौआ, अहाँ खाउ। देखै छियै, ओकरो लए जाय पड़तै कनि। ठीक छै। लिअ, खाउ। भूख तऽ बड़ी लगल छै, बड भूख लगल। लिअ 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 लिअ, खाउ खाउ। तऽ ओकरो समझा बुझा दियौ। हँ, उ तऽ कानै छलै, उ तऽ अपने खाय ले झगड़ा लड़ाइ नहि कर, हमरा कहब सब बात बुझ आ मेल जोल से रह। करिया बुआ के बहुते कहलिए, कहलकै भैया तू ही दे आही। नहि भाइजी नहि, ओकर छाती नहि पिघलतै। बात बुझलकै उ, तू बात बुझ। नहि नहि, ओ नहि अथी भेलै। भेलै तब ने हम लए के एलियै। झूठ बोलै छी अहाँ। हम नहि झूठ बाजै छियै। मेल जोल कए के रह, मिलान भए के कैला दुनू गोरा। नहि भाइजी नहि, झूठ बोलै छी अहाँ। नहि झूठ बाजै छियै, बड़ी प्रेम से देलकै खाला। झगड़ा समेट ले, झगड़ा समेट देलियै, आब हम जाइ छियै। एते दिना खाना बनबै छलियै तऽ मुँह गाँइ टेढ़ करै छलियै, मुँह आर चमकाबै छलियै, आइ देखियौ कते प्यारसँ खाना भेजलकै यऽ। आइए हमरो ला खाना बना कऽ भेज देलियै? अते दिना खाना बना कऽ देबे नहि कनी, ओहि दिना खाना बना कऽ देने, केना खाना बना कऽ भेज देलियै ये? हम नहि भेजलू। अहाँ नहि भेजलियै तऽ के भेजलकै? हम नहि भेजलू। देखियौ। अहाँ केना कऽ भेज देलियै? ए हम भेजने रहूँ खाना अहाँके, अहाँ हमरा लए भेज देलियै? आइए भौजी, अहाँ कथी लए हँसै छियै? मिलान केहन भए गेलै दुनू टा के, हैं? यानी सब चालि अथी कला अहीं आरके चालि। अहाँ सब नहि बुझलियै, खाना नहि अहाँ भेजने रहियै, नहि ई भेजने रहियै, खाना भेजने रहियै हमरो आरके। अरे तोरी में। अहिना दुनू प्राणी मिलजुल कऽ रहू, बुझलियै ने? झगड़ा झाँटी नहि करू अहाँ सब। आब अहिना मिलजुल कऽ रहू, अहिना होइ छै दुनू प्राणीमे झगड़ा झाँटी, की करबै ताहि लए। ठीक छै भौजी, की हँ। करबै लड़ाइ झगड़ा तऽ बहुत दिना, मिलजुल कऽ रहू। हँ हँ, वएह छियै करिया बौआ, बुधियार आदमीके काम वएह छियै जे मिलजुल कऽ रहनाइ, झगड़ा झाँटी नहि करू। बड लड़ाइ झगड़ा कए लेलियै, आब मिले जुल कऽ रहू। हँ। की ऐसा झगड़ा झाँटी नहि करिया। ठीक छै, आब नहि लड़ाइ झगड़ा तोरो करबै। कहै छियै चूल्ही नहि बंद करिया रे छोरा, तू नहि चूल्ही फूकि दिय छै, हम कहि देलियो आइ। एहिके बाद मिलान से रहिए दुनू गोरा, मिलबै में कते आब- आब परेशानी भैया छै आब भैया बुझै लड़ाइ छी? झगड़ा नहि करू आब। नहि ने करबी कहियो? नहि। हँ, दुनू गोरा मिल के रहिया। देखलिए दर्शक बंधु, एहि वीडियो में दुनू प्राणी महीना झगड़ा झांटी होइ छै। एहन तरहके झगड़ा लड़ाइ दुनू प्राणीमे नहि करब आओर ई तरहके बात विचार नहि करब। ई झगड़ा जे दुनू प्राणीवला छलै तऽ तेहन झगड़ा नहि करबै परिवारमे आओर मिलजुलि कऽ रहब, एहन तरहके बात नहि करबै आओर नीकसँ रहब। ई सन्देश अहाँके देलहुँ। एहि वीडियोके देख कऽ किछु नया बात सिखबै। जय हिन्द।